ताहि खातिर हम कहैत रहियै नीकसँ करतै बियाह तऽ कहै छै मन्दिरेमे तऽ परिछावा और नहि एक दर्जन नहि एक ही हाथ में मारि दे एना फेंक दे छोड़ दे ने बुढ़वा के तामा चढ़ै छै छोड़ दे ये के एना ना केले भए गेलै कथी के फुसुर फुसुर कर वएह कहलियै कनिया ए जे बूढ़ भेल जाइ छै तोरा एकटा धोती धोती पिन्हल रहै छौ कहिया गल से चुमावे काकी बगल से लाले लाले डालबा चैनल के सब्सक्राइब कए दियो प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो हाँ कमेंट करब की चप चप कऽ की करबै कनिया से थाकल भैया लेकिन आरामो करतै लव भाव छै एबे केलैया आँय एक ठेहुन लगल छै हम की करबै बूढ़ छियै चट चट कऽ बहारि सोहारि दै छियै ता सुतलैया कनिया आराम करै छै एकरा तऽ उठतै रहए अपने ओ मम्मी हँ कथी करै छी छोड़ि दियौ ने आइ छोड़ि दहक, जा हम बहारि दै छियै जा हम करि दै छी दौत ने जाउ आहा, हे भगवान देखो गो छाती जुड़ै छौ आँखिमे जाउ ने माय आराम करू ने आराम करै छियै हम एहन तऽ कहै छियै हे दिनकर बाबा सबके एहन पुतहु दिहऽ सबके एहन दिहऽ हमरे टा कथी लए देलहऽ सबके दिहऽ जे हमरा एकटा टहल एखन आबिते आबिते कगनो नहि टुटलै गर्दनिके माला नहि छुटलै से हमर पुतहु हाथसँ झाड़ू लए लै छै बढ़नि लए लै छै आ हा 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 मनके ललसा पूरा भए गेलै आत्मा कानै छलै से आत्मा हँसै छै आब कथी भेलै कोनो चीज कुछो भेलै माय नहि कनिया कुछो नहि भेलै कुछो कथी भेलै कथी लए बाजै छथिन बजै छियै अपने मन फजवज करै छियै कहै छियै मनके ललसा पूरा भए गेलै आब हमरा माय मरी कऽ कहते अकेले ना करै छी हम नहि कहलियै थक चलि गेल हम बियाह लव धब एलै गे अखनी दू अखन हाथ तऽ मेहदी नहि छुटलै कते दूओ तीनियो घंटा भेलो एला आ काम कर भागल जाइ छै काम के काल्हि परसू से नहि हेतै काम कहलियै करै लए बाहर छै कहलियै आराम ओहो मन करतै। मन की सोचतै कह तऽ अरे सौ हम बूढ़ समझ छियै रे आराम करै लए कहलियै करतै घरमे तऽ हम झाड़ू लए कऽ घोसरा आर बाहर दै छियै एला ए, सुनू तऽ। लेलकै हँ कथी लिए अहाँ एना करै छी कथी भेल आँय करै लए तऽ करबे पड़तै सब यहाँ आराम करू ने दू दिना चारि चारि दिन के बाद में तऽ काम छेबे केल छै माँ छै ने हमर करे वाला करै छै ताब ए हमर सामने मम्मी करतै तऽ की भए जेतै दू चारि दिना करिए एते दिना से करै छै से जाउ ने कोनो माय बात ओहिने ओ बजै छै भाई, नहि हेतै जाउ। हमही बाहर ले चला ओहिने करै नहि छै माय नहि मानतो जाउ बुझा गेलै बात अहाँ कैसे ना? पकड़ पकड़ नहि बाजू कहै छै ने जकरा घरमे लक्ष्मीनिया पुतोह रहतै ओ एकटा कोनो काम करऽ देतै साउसके गए पढ़ल लिखल छै ज्ञान छै गे ज्ञान छै बुद्धि ज्ञान छै एकरा लव पुरान के बात छोड़ि दे ओ एलै ने जखनिए सिनूर पड़लै ने ओ अपन संपत्ति समझलकै अपन माय समझलको ताहि दुआरे देखी तऽ काम फिन फिन करै छौ काम पर अपना चीज भी ले हटू तऽ। पाठ समझ ले अंगना घर बाहर छै चीज छै भरा बर्तन मोल लिया को बढ़िया सा ओकरा ओ आ हम चुपचाप हम बेसी बोलि यहाँ लेबै, माय। बेसी है माँ या बाप नहीं करो से हम कह दै छी जतना कहै छी ततने करू यहाँ अंगना बढ़ि लिया चुपचाप घर चलि जाओ करखा मरखा लागि जेतौ मेघ माँ छै ने अखनी बूढ़ छै हमर सब किछु हम कए कऽ ओरिया कऽ राखबै कोला लऽ तऽ अपन मन हेतौ तऽ करियह माँ ये ओहिने बकर बकर करै छै हम अपने करि लेबै छोड़ि दौती ना गे की? ओने आबै। ई हमरा करऽ दो तोरा काज लव धव कनिया अंगनामे खटै छौ दर दिया चारो बगल दुश्मन छै कहीं जहन चौकमे कोइ चलि जेतौ गे कहतै ई के छै लवका कनिया समस्या खड़ा हेतौ ने ओकरा से अखनी कोन चीजके तोरा छोटा पोता भेल छौ कोनो बात व्यवस्था भेल छौ कुछो ने भेल छै नहि भेल छौ तऽ मिला कऽ काम कर ने अंगना बहारा देगा तो अपन काम पर लग जो अपनी अहाँ कथी माय के कहै छियै वएह कहै छै आब नहि करतै काम यहाँ जे करै छियै से कए लिअ तकर बाद हँ अहाँ कहि देलियै हम सुनि हँ, लेलियै ले हम दै छौ अच्छा, हेतै हे कनि चाय बना दिहे बना दै छियै छै हम अपने बना कऽ जगन्नाथ पी भाईजी छै ने खोंखी करै छलै हम देखलियै ने खोंखी करै छलै ओकरा मन दब छै बड़ टेंशन छै ओकरा दिमाग पर कोनो टेंशन नहि कहै आब करै लए आब एहिठिना चलि टेंशन कथी आ खूब नीक निकुत कए कऽ ओकरा दिहे माय के खेते तैयार हेतै बड़ खटल छै गे। अपने बेटा मानबै ओकरा रुक कहलकै कोनो कामो धन्धा कोनो कामो धन्धा तऽ नहि देखै छी दुआरपर की कहबै दू दिनसँ तते मेजबान मासु माछ लाबै छै मासु माछ खायवला आदमी रहतै तब ने बाप रे बाप बेकारके पैसा खर्चा करै छै मेजबान एते एते मासु माछ लाबतै बाप रे बाप तते टॉयलेट होइए दू दिनसँ तबाह तबाह छी बेसम भए गेल छी एकदमसँ टॉयलेट कर ओह कनि मीठ मीठ दर्द करै एकदम टॉयलेट भए कऽ आबै छै तब कोनो काम धन्धा करै नहि छै। लगल छै केजराम खेलन रे। के बजै छै? के छै बाउ? हम छै बाबू। बाबू बजै छै? हे भगवान, हम जनरेटर छै बाबू। कते कला से जल्दी कर ना। रुकते ने कनी कला खनी खाइते छै बोलो से धरफड़ करै छै। केना भेल छै? हमरे ल सुतल छल रात के ना 2 बेर 3 बेर ल पेट खराब भेल छै। बाबू कते मेजमान 2 दिन से माछ मौस लाबै ने करा करी। अब ककरा ल बजब? ओतबे नहीं कह, तू बुझ पर तू बीमार पड़ जब बुझा पड़ छै, तू छोड़ द खाय ल। बाबू देह सिहरैया, रुकू रुकू ना। हेलो बाबू। हां भोर से जनरेटर भाईजी के नहीं देखलियो, कनु गेलो से? ओ ओकरा राते से पड़ले छै रो। कथी भेलै? रात में हमरे ल सुतलो 4 बेर 5 बेर पड़ गेलो, अखनियो छै भीतरे। हेलो जल्दी निकल ना। पेट खराब भए गेलै से? कहै छै मुर्गा मौस 5 दिन से हैरान भए गेलियै खाइत खाइत। ए ओकरा भरसक नहि सेटिंग नहि भेल छै, हड्डी लसक गेलो ओकरा। जाइ छी बाबू। भाईजी की भेल? हमरा के ने कहै छै कोनो बात? हैं कथी कहबै? हां तेरी मन यहाँ के राइते से पेट खराब भए गेल तऽ हमरा कमती में कहू ना। भाईजी कथी ले बोलो बेकार में पैसा खर्चा करै छियै? 2टा मेट्रोन डिया लाबि देबै आ एसी लऽ कऽ ना हम बुझै छै कम माछ मौस तुरंत पकड़ लेतै। अते माछ मौस नहि खाइ छलियै हमरा के भाईजी। आ भाईजी भाईजी करै छै। हम तऽ यहाँ और दुआरे कनिक लाबै छियै सब दिना के जे भाईजी खेतै कुछ मजबूत हेतै। नहि मेजमाने छोड़ दो, भाना काल सदे सदे तरकारी सब चलबे करै छै। हमरो आर के सब प्राणी के हैबिट बनि गेल। सही मेजमान की कहब, बुढ़वा अखनी गेलै टॉयलेट जाइत जाइत पता छलियै हम। राज कुमार हमरो लाज होइत रही, यहाँ के बहिन नहीं है बुझियौ तऽ 3-4 दा टॉयलेट गेलै हरे। भैया पुछलियै ने कथी भैया पेट तेट खराब है? कहै छै धौ तते माछ मसला दबाइ देलहुँ ने, दबाइ देलहुँ ने, देलियै भोरे लाबि। हां ठीक भए जेतै दबाइ। नहि यहाँ के ताकै छी भोर से घरे फिरे में। आब अहाँ कंगना में सोसाइटी फिसाइटी खाना खाइ छी ने सब ना सब ओहने ने खाना बनतै। जा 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 ठीक भए गेलै मेजबान। काम करू छोड़ दे मेजबान, छोड़ देतै ने। तरकारी बदल थे बौआ, ऐसे कथी करू भए जाइ छै से? परले उठ गेलियै 1 घंटा से बैठल छी। लव धव कनिया छै एक रति पड़ि गेलै। ओते तेल बहे साबुन ओते सुतुआ कल पर। हाँ आधा साबुन सब बहाय के नहि तऽ सबके कपड़ा खींचै छै ने गो, ओहो आधा से ओकरो ने सटबऽ पड़तै। सब सटि जेतै, सब सटि जेतै छै तऽ ओ सटि जेतै। तेल के कनि कमे के तेल फोन है बाबू, कोनो चीज कमी छै अंगना में। नया पुतोह लेकिन सही में जीबही तब मेजबान है, सही में तेल कनि कहिया कंट्रोल से जीबही तब न खेबही। कोई भी नया पुतोह आबै छै ने ओकरो सेहनता रहै छै हम की दी ससुर के, की दी घर वाला के, की की एक गढ़िया तेले धऽ दी, धऽ के एकदम तेल भूनि के दै छै। देखै छियै बाबू, बाबुओ के पढ़ले के देने कवच कए देलकै? कहाँ काम छै हमर दैया ओते तेल तेल जाके अरे मेजबान छोड़ दियौ काम अपने करै ला। जाउ ने यहाँ के मन खराब है मेजबान, हमरा ठीक भए गेलै मन। जाउ ने यहाँ मेजबान, ठीक भए गेलै, छोड़ देना छोड़ देना। तेरी में कहै ई काम से मेजबान हमरा सामने में रहल जाइ छै। हम अपना करनो छी बुझै छी नि भाषा कदै हां अपने भरि राति छियै झड़ा फिरे फिरे ताबा बड़ ठीक भए गेलै मेजबान, ठीक भए गेलियै, मजबूत भए गेलियै। आब देखै छियै ने, जाउ ने आराम करबै, जाउ ने हम करै छियै ई काम सब अहाँ गुता हैत करल। ए जो न सो कथा छै ओहि कथा ओहि कथा जो न सो भीड़ जाइ छै करै ल। माइ धोइ दै छै चप चप कता ओकरा आरामो करै छै तब चाय ताय बनेतै अपन। की करबै लग घर छै अहाँ करऽ नहि दै छै। अखन तऽ भरि सए नहि छै, नहि देखलकै यऽ। जाब ओ एतै ने ताब हम धोइ धाइ दै छियै, माइ सफा करि दै छियै। माँ कथी करै छथिन? आँय छोड़ दे एना हम अपने धोइ दै छियै, भए गेलै। कहलियै ने हम नहि करै लए तऽ कथी लए करै छथिन? आराम करियऽ तू, आराम करि लेबै ने। सब दिन राज गाछ छेबे केलौ, कमती में 2 दिन 3 दिन नहि जीरेबह। की जीरेबै? राजपाट के सब की तोड़े छै, करैत करैत तू लटि जेबह। नहि लटबै। हे भगवान, हे भगवान, रौक नहीं हे प्रभु, हे मालिक, कतऽ से एहन टपकि गेलै हमरा, हमरा बेटाके भागमे कतऽ से एहन कटक, कतऽ से एहन सुन्दरी कन्या, एहन भगवंती लक्ष्मीनिया हमरा। कथी भेलै माँ? जाउ ने जे सोचने रहियै मनमे से भए गेलै। सोचलहा मन भगवान हमरा भेज देलकै। कहलकै जहिना दुख काटली बुढ़िया तेहने तोरा सुख भेज दै छियौ, जे दिन राति खैह आ सुतल रहियै, से भगवान भेज देलकै। हे भगवान, हे भगवान, आइतो ने केस टूटियो एहन पुतहु साला, आइतो मन पड़ै छै तऽ मन जाइ। कथी भेलै? कथी लए कानै छथिन? आँय कथी भेलै? नहि किछु। किछो भेलै कनिया, नहि किछो। कथी लए कानै छथिन? कहाँ कानै छलियै? तऽ मनमे कोनो बात उठकलै ने तऽ वएह बजै छलै। ठीक छै, जाउ तऽ ने। करऽ दैया भगवान। कते नीक छै माइयो आ बाबू, जेहने सोचने रहियै तेहने भेलै। इहो कोनो खराब थोड़ी छै, इहो तऽ नीके छै। चल लेलकै, खाना बना लै छै। हे भगवान, एहन दिन दुनिया सब कंगना है भगवान। कते दुख तकलीफसँ बहिनके पढ़ेलियै लिखेलियै, आइ हमर बहिन खल खल हँसै छै घर अङ्गना, ताहि अङ्गनामे बसना भए गेलै हमर बहिनके जिन्दगी क। एहन मिलान अङ्गना जाइ छियै तऽ क हम बहिनके देखै छियै बुढ़िया सङ्गे गप केहन हँसी मजाक करैत रहैए, केहन हँसैत रहै छै हमर बहिन, मन जुड़ा जाइए। जते खटलाहा हमर रहैए सपना बहिनके देने रहै छी, सब भुला जाइ छी। देखै छियै बहिनके सुख। मेजबान बाप रे, मेजबान तऽ आओर देखै छियै ततेक खटै छै या ततेक काम करै छै। एहन मेजबान सब कहैए, एहन एहन घर दुआर सब कंगना। हे भगवान, आहा हे भगवान, हमरो विचार छलै एते लेबर मजदूरी करिके दिनके दिन रातिके राति नहि कहै छलियै, केकरा खातिर? तऽ बहिन खातिर। सोच छलै जे कमा कऽ मजदूरी करिके कमसँ कम बहिनके पढ़ा कऽ कलेक्टर बनाबी, लेकिन भगवान विधाता जकरा जेहन लिखने रहै छै ने भागमे सएह ने हेतै। बहिनके लिखल रहै घर दुआर एहन चाँद सन घर दुआर, आइ आत्मा हमरा शान्ति भए गेल। भैया हाँ, एहिठिना बैठ कऽ कथी करै छियै? मेजबान नहि, काम धंधा भए गेलै, तेरी कनि वएह कनि बात कहलियै, ने, यहाँ के वएह बात हमरा नहि नीक लगैया, बुझलियै? कथी भेलै भाजी? टाइम के यहाँ के कथी कहै वैल्यू छै? यऽ। कथी कहै छै भाजी? है तेरी माँ, जोर से बजबै तऽ कहबै आब छोट भए कऽ हमरा से जोर से बजै। कथी भेलै? कथी? चाय बना कऽ बाबू दलान मे, प्लेट मे, गोढ़ा खेत चारू बगल ताकना पड़ै छै, नहि भेटलै तऽ हमरा हम रहियै घरे मे। बाबू तब के अहाँ अरे कतऽ कहाँ छौ सार तोहर, कहाँ छौ सार? एहिठिना बैठ कऽ की करै छी? मेजबान बैठल रहियै, कहियो नहर कता बैठल रहियै, वएह बात सब। जा जा जा, चाय बनल छै, चाय पीला। अहाँ बनल कतऽ जाइ छियै मेजबान? हम कनि टाल जाइ छी, कनि लार न नेबै, कुटी सानी काटऽ पड़तै। अरे जनरेटर के तब बर देना छी। चाय हम पी लेलियै, ओकर चाय ठंडा गेलै पूरा, लेकिन तोरा जाउ ने, के जाउ ने, कोनो हेतै मतलबे न राख। बाबू आबै छियै। असगरे चाय पी के बाबू। बैठल रही एहिठिना। चाय टाइम में चाय नहीं पीबह, खाना टाइम में खाना नहीं खेबह। बाबू कनि कनि बिया कर तनि गोबर तोबर जाइ लए छियै गेलियै, हमे नहर कता बैठल लार रहियै। लाबै लए, यहाँ जाउ चाय पियै लए। चल तऽ बाबू, मेजबान कतऽ कहले जाइ छियै? लार लाबै लए। बाबू जते ने आबै छै चाय पियै लए। तो से आब फेर से आबै गरमा देबै, नहीं हेतै तऽ। आबै लेकिन छी। ठहर गेल पूरा। मेजबान जा जा, जल्दी जा। कतऽ जाइ छ? लार लाबै लए जाइ छियै। बाप रे कोने बाप। छ टाल? हैया ओहि कता छै, ओहि कता। अथी सुनो न मेजबान, सुनो न। कहू न। बाप रे, धरफड़ कर सक पहिले टाल नहि देखने, चल न हमरो देखा दियौ कनि, कोइ कता छ? यौ देखने रहबै तब ने। चाय पी लै छियै तब टाल भागि जेतियै। देखने रहबै तब ने, चल न टाल देखा दियौ हमरो। जी। नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए ओहिठिना से फेर चालू भए गेल छै, ताहि दुआरे अपने सब शुरू से लए कऽ अंत तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी देखल नहीं छोड़ब, हम कह देलियै। चल के हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।